जगदम्ब यहीं अब लंब हमर हे माई बिनु आस ककर। आ चाहब एक बेर सब गोटा माँ के हाजिरी लगा लेबै आ जते गोटे उपस्थित छी चाची बहिन अहूँ सब एक बेर सब गोटा कनि हाथ उठा लेब। सब गोटा एक बेर एहि दरबार में उपस्थित छी एक बेर हाथ तो उठबे पड़त सबके आ जोर से कनि जायका लगा के जोर से माँ शिरोबली की जय हो। और मिनट मिनट ताली के संग जगदम्ब यही अवलंब हमर जगदम्ब यही अवलंब हमर हे माई यहाँ बिनुवास ककर हे माई यहाँ बिनुवास ककर जगदम्ब यही अवलंब हमर जगदम्ब यही अवलंब हमर हे माई यहाँ बिनुवास ककर हे माई यहाँ बिनुवास ककर। हम जग भर सा ठुकरायल छी माता की शरण में आयल छी। हम जग भर सा ठुकरायल छी माता की शरण में आयल छी। अछि बीच भवर में नाव हमर अछि बीच भवर में नाव हमर हे माई यहाँ बिनुवासी ककर हे माई यहाँ बिनुवासी ककर। जय हो। और माँ के अलग अलग रूप में सुंदर सुंदर शब्द से वर्णन काली दुर्गा कल्याणी जी तारा अम्बी ब्रह्मानी जी हे माँ हे माँ हे माँ हे माँ काली दुर्गा कल्याणी जी तारा अम्बी ब्रह्मानी जी तारा अम्बे ब्रह्मानी जी अछि बीच भवर में नाव हमर अछि बीच भवर में नाव हमर हे माई यहाँ बिनुवास ककर हे माई यहाँ बिनुवास ककर। दुख नहीं सुनबई तो जाके कहू ककरा कहबई। हालांकि संसार में हर एक व्यक्ति के दुख होइ छै लेकिन माँ से गुहार जमाया दुख नहीं सुनबई तो जाके कहू ककरा कहबई तो जाके कहू ककरा कहबै। और ई रचना सुंदर मैथिल पुत्र प्रदीप जी के अछि। पुत्र प्रदीप बनल टूगर, अछि पुत्र प्रदीप बनल टू। एना नहि काज चलते। अहाँ सब एतेक एना जे बैसल रहबै तऽ आनंद नहि हेतै। कनि माहौल बनाबै और बाबा के दरबार में उपस्थित छी तऽ कनि ताली के सहयोग चाही, किएक तऽ कार्यक्रम पूरा राति चलते। ताहि दुआरे एक बेर कनि सब गोटा जते गोटे छी, चचा अहूँ सब, अहूँ सबके गीत, हालांकि एखन आगाज छै, एखन भक्ति भजन भऽ रहल छै, तकर बाद शक्ति वाला सेहो सब हेतै। ताहि दुआरे कनि सब गोटा सहयोग एक बेर कनि सब गोटा चाप कनि एक बेर हाथ कनि उठा कऽ आ जोर से माँ शेरोवाली की, आ कनि ताली के संग हे माई यहाँ बिनुवास ककर, हे माई यहाँ बिनुवास ककर, जगदम्बे अहीं अवलंब हमर, जगदम्बे अहीं अवलंब हमर, हे माइया बिनुवास ककर, हे माइया बिनुवास ककर, हे माइया बिनुवास ककर, हे माइया बिनुवास ककर, हे माइया बिनुवास ककर।